आपका स्वागत है। मैं हूं आपके साथ गौरव झा। आज मैं हसनपुर प्रखंड के देवरा पंचायत में वार्ड नंबर 3 में मौजूद हूं और यहां के लोगों से मैं बात करता हूं कि यहां सरकार के तरफ से योजना जितने भी योजना है उनका लाभ यहाँ के जनता को मिला है या नहीं। तो आइए हम बात करते हैं। की चाची, नाम की भेल? मीना देवी। मीना देवी, तो अहाँ से हम जानै लए चाहबै कि अभी पिंकू सिंह मुखिया छथि 5 साल से ये, देवरा पंचायत 10 बरस के। 10 बरस मुखिया छथिन। इंदिरा आवास सबके लाभ अहाँ सब भेटलै हन कि नहि? ना, हमरा आरके लाभ नहीं मिले कुछो, हमरा कुछो सुइयो के कीमत नहीं देलखिन अभी तक। नहीं मतलब न डगा कुछ मिले है न आरो कुछो, कुछ नहीं हुनका तरफ से हमरा आरके मिलले है। वृद्धा पेंशन सब भेटै छै? हाँ, वृद्धा पेंशन भेटै। 400। कते कते मिलै छै? 400। रुपया। ओ, 400 रुपया वृद्धा पेंशन मिलै छै। हाँ, 400। अभी जे छै सरकार के तरफ से स्वास्थ्य के लिए 5 लाख के बीमा फ्री में कयल गेलै हन। नहीं ना, सर, तो ई सब योजना अहाँ सब हमरा आरके नहीं, नहीं नहीं, मिलल नहीं, एको कुछ- रत्ती, कुछ कुछ नहीं। नहीं, हम सब जानबे नहीं सामान हो करेंगे। 400। राशन भेटैया? हाँ, राशन मिले। कते कते राशन मिलै? मतलब पीला कार्ड है ना, तो 20 किलो के चावल आ 12 किलो गेहूं सब काट ले। हमरा कते सबके कते दैया? अन्नपूर्णा है जी। कते दैया राशन? 20 किलो गेहूं चावल आ 12 किलो गेहूं। अच्छा अच्छा अच्छा। 1 किलो काटै छै सब प्रत्येक आदमी। अभी हम जानै चाहब कि इंदिरा आवास योजना के लाभ अहाँ सब भेटलै? नहीं, हमरा आरके इंदिरा आवास नहीं मिलले है, नहीं हमरा नहीं हमरा बेटा आर केकरो नहीं। अच्छा, अहाँ सब इंदिरा आवास नहीं भेटल? नहीं, नहीं मिलले है। तो ओहि के लिए मतलब कि मुखिया जी या वार्ड कमिश्नर सबसे संपर्क के लिए? हाँ, सबसे संपर्क के लिए। की कहला? न, कल आय देव काल्हि देव, अभी तक नहीं देलखन खान। अच्छा, नहीं देल? घूस भी लेल तैयार है। ओ, कते कते मांगे छै? 6000। तो 6000 घूस मांगे छै? हाँ। के? मतलब की कहै छै पिंकू सिंह आ वार्ड कमिश्नर। वार्ड कमिश्नर के यहाँ? अथी राजू। ओ, राजू। हाँ। राजीव। राजू के पत्नी। राजू पत्नी के नाम की छै? रेखा। हाँ? रेखा भी। नहीं, अथी फुलिया देवी। अच्छा, फुलिया देवी। जेनाकि अहाँ सब देख रहल छियै कि काफी विकट समस्या छै जनता सबके बीच में, कियाकि अभी अभी चाची से बात के लिए इंदिरा इंदिरा आवास के योजना में मतलब कि घूस वार्ड कमिश्नर के द्वारा मांगल जा रहल छै देवरा पंचायत में। सेविका राजीव, राजीव और सिंह। सेविका राजीव राजीव सिंह के द्वारा कते कते मांगल जा रहल ये? 6000। 6000, 6000 घूस के एक रूप में किस्त में मांगल जा रहल छै। एक बुझाइए किस्त नहीं में आबै छै कुछो। मांगल जा रहल छै। 25,000 रुपया सर लेता है एक इंदिरा मतलब आवास। अभी तत्काली एगो मांगे किस्त छै। तत्काली जमा करे के लिए तत्काली 25,000 जमा करे रुपया 6000 रुपया के डिमांड करे छै। की की चाचा? एक पहला किस्त देने में 10,000 रुपया, हाँ फिर दूसरा में 10,000 रुपया, तीसरा तीसरा में 5,000 रुपया, 25,000 फिर इंदिरा आवास के ऊपर मिलेगा। हमरा राजीव ई ललकैन डिमांड जे छै, ई के करे? 7000, 7000 हमरा से 7000। राजीव सिंह है कुंडल का। अच्छा, कुंडल के राजीव सिंह। हाँ। अच्छा अच्छा अच्छा। तऽ अहाँके चाचा वृद्धा पेंशन सब भेटै छै? जी हाँ, वृद्धा पेंशन भेट रही है। ओ, नल जल योजना सबके की नहीं, स्थिति हमरा छै? आरके नहीं मिलले। नल जल योजना गांव में पड़ले, यहाँ हम सब डेरा देने छियै झोपड़ी लए के, घरों पर मतलब झोपड़िए सब छै। अच्छा अच्छा। तो झोपड़ी में गुजर बसर करै छी, ओहि झोपड़ी लगल नल जल मिल गेल। अच्छा, नल जल में पानि सब आबि रहल छै चाची? नहि, यहाँ नहि छै। एहि एहि जगह नहि छै हुजूर, गाँव में। गाँव में छै। अच्छा अच्छा। यहाँ नहीं, हमरा आरके पानी के बहुत दिक्कत। अहाँके नाम की भेल? हमर नाम धर्मेंद्र पासवान भेल। अच्छा, धर्मेंद्र पासवान जी। जी। तऽ अहाँ से जानै लए चाहबै कि अभी 10 साल से पिंकू सिंह देवरा पंचायत के मुखिया छै, जी। तऽ हिनका कार्यकाल में अहाँ विकास की देख रहल छी? कुछ विकास हमे आर कुछ नहीं देखे छियै। हमरा के देखियौ, एगो किस्ती मिलले आज से 5 साल पहले, दोसर किस्ती मिलबे नहीं केलै। हम 14,000 रुपया इंदिरा आवास में लए लेलकै। हमरा आर के ओहि चक्कर में घर नहीं बनेलियै हमे आर। हाँ, जे पैसा मिललै ईटा खरीद के बुझलियै रखने। ने? एगो किस्ती मिले, ईटा खरीद धैलियै, कहलकै हैया मिलै छै, हैया मिलै छै, पैसा कुछ नहीं मिले, 14,000 रुपया भी लए लेलकै। अच्छा अच्छा, 14,000 के लेलक? राजीवे लेलक, जे हमरा इंदिरा आवास देलक से। कुंडल वाला। अच्छा अच्छा, कुंडल वाला। उ उ उ कथी छथिन राजीव सिंह? सेविका? सेविका, सेविका छथिन इंचार्ज। अच्छा अच्छा अच्छा। अहाँ की चाची, पिंकू सिंह, पिंकू सिंह जे 10 साल से मुखिया छथिन ई देवरा पंचायत में, तऽ विकास सब की देख रहल छी? अहाँके वृद्धा पेंशन भेट रहल यऽ? नहि। तऽ मुखिया हैया देबै छी, हैया करते करते। हमे दुनू गोटा थाकि गेलियै सर, पैसा दैत आ भरैत भरैत। हाँ चाचा। हम यार थाकि गेलियै पैसा भरैत। ई दहो एहिमे, ई दहो तऽ मिलतो, अखन थोड़ीक नहि मिललै। ब्लॉको जाइ छियै तऽ हमरा आरके से नहि मिललै। कुछ नहि। इंदिरोवास देखियौ किस्ती मिलल को। हँ, इंदिरा आवास हमरा हमरा बेटाके मिललै तऽ ओहिमे की केलकै दू राजीव 7-7 हजार दुनू गोटाके लए लेलकै 14,000 रुपआ आ जे पैसा मिललै ईटा खरीद के दरवाजा पर रखने। जेना जेना कि देख रहल छियै कि जते भी यहाँ पर लोग मौजूद छथि वार्ड नंबर 3 में, देवरा पंचायत में, सबके एके तरह के समस्या छै कि मतलब कि राजीव सिंह सचिव छथिन इधर के, जिनकर घर कुंडल भेलै, उ घूस के डिमांड करै छथिन। मतलब कि 12 लाख किनको से 12,000, 13,000 एना कए के पैसा मांगै छथिन हिनका सबसे। तऽ चाचा, अहाँ जानै लए चाहबै कि एहि एरिया में नल जल योजना सबके की स्थिति छै? नल जल गाँव में यऽ। नल जल गाँव में छै आ यहाँ एको कहलकै। धिया पुता की लेल जाइ छै? कहलकै यहाँ नहि जैतौ। अच्छा, यहाँ कहल कि नहि जेतै? हँ, हम वार्ड कहलकै, वार्ड वार्ड कहलकै जे यहाँ नहि मिलतौ। तऽ अहाँ की विकास देख रहल छी ई अयो सर, देवरा पंचायत? विकास की देखबै छै? हमरा आरके विकास किछु नहि भेलै सीधा बात। घर दुआरि से भेटलै? जी नहि, ई तऽ एकर नामे निशान नहि छै। घर एकर द्वार नामे निशान नहि छै। ने घर द्वार ने जॉब कार्ड ई सब। ने जॉबो job card. Card, job card. Job card sir तऽ छै मगर झूठ वाला सर बात बनाए नहि बोले। पैसा एखन तक नहि। अच्छा, अहाँ सब जानै लए चाहबै कि मनरेगा में जेनाकि हरेक मजदूर के काज रोज काज भेटैत नहि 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 नहि। अहाँ सबके मजदूरी सब काज सब केलिए मनरेगा? कहाँ? नामे नहि देलकै। नामे नहि देलकै। काम सब मशीन से भेलै, मशीन से काम भेलै। सब्जी खेती से काम भेलै ने, खेती के माध्यम से ओकर मनरेगा। कुछ नहि हमरा आरके, कुछ नहि हमरा आरके। नडगा वाला मिललै, जॉब कार्ड वाला के मिललै, सेहो नहि देलकै। इंदिरा आवास नहि भेटलै अहाँके? राशन सब भेटै छै की? राशन में सर डीलर भी लए लै छै, 2 किलो काटि लै छै वही 5 किलो में। हँ हँ, 2 किलो डीलर काटै पाँच छै। किलो अगर ओ बोरी में कम आबै छै, फल्लाँ चिल्लाँ कए के हमरा सबसे ओ काटि के लए लै छै। कुछ सुनवाइ नहि, कारण एहिमे मुखिया घूस लए रहलै हन डीलर सब। ओ डीलर सब काटि के कहै छै हम ब्लॉक दै छियै, फल्लाँ के दै छियै, चिल्लाँ के दै छियै। वीडियो से सब ई परिस्थिति हमरा सबके छै। इंदिरा आवास देख लियौ, फोटो लियौ। झोपड़ी के अंदर में हम सब निवास कर रहलियै हन आ छियै हम लेकिन बिल्कुल भूमिहीन। अच्छा अच्छा हमरा आर भूमिहीन छियै सर। वो एक बित्ता जमीन। वृद्धो पेंशन नहि भेटैया अहाँके? हाँ, पेंशन मिल वृद्धा रहल पेंशन छै। मिलै छै, झूठ वाला बात नहि छै। जेनाकि सरकार के अभी योजना स्वास्थ्य के लए के से जते भी गरीब तबका के लोग छथिन, हुनका के लिए 5 लाख फ्री, मुफ्त, मतलब स्वास्थ्य के लिए कयल गेलै, तऽ उ सब मतलब जी अहाँ नहि, जानैयो नहि देलकै हमसब बिल्ला। कराइयो कनि। कुछ नहि बनलै सर। राशन कार्ड सब अहाँके नाम से नहि बनलै? जी सर, राशन कार्ड छै। ओ, राशन कार्ड छै? जी। तऽ अच्छा, अहाँ से जानै लए चाहबै कि एहि एरिया में मतलब कि अहाँ सनक युवा जे कि कोरोना काल में देश में जते भी लोग छथिन, विकट समस्या के सामना करै लए पड़ि रहल छै, तऽ रोजगार के की स्थिति छै? रोजगार सर, हमरा आरके कुछ नहि मिलै छै। सब बैठल। मनरेगा मनरेगा सब में भी काज नहि भेटै छै? नहि सर, कुछ नहि, कभी नहि। जेसीबी से काम करै छै। जेसीबी काम कए रहल छै? जी सर। दिल्ली पंजाब से कमे के लाबै छै। किस काम केलकनि सर? सौंसे पोखरि जहाँ जे भेलनि से एगो मजदूर नहि लगेलकै। अच्छा अच्छा, सब जेसीबी से काज भेलै? सब जेसीबी से। अहाँके नाम की भेल? महादेव। महादेव, तऽ अहाँ की करै छी? मजदूरी करै छी। ओ, मजदूरी करै छियै। तऽ मजदूरी वाला सवाल, तऽ मनरेगा मे जे अहाँके रोज काज भेटैया की? नहि, एको दिना नहि, ओनाहिते ढायल छै ओ अथी। ओ, एको दिन काज नहि भेटल? काम। हाँ, तो ओहिके लिए मुखिया जी मुखिया जी के पास गेलियै? हमे की जेबै? डीसीपी से काम करबै लए कहे ना, हमे आर की जेबै ओकरा ने? कोई पूछ मतलब कि कहियो संपर्क सब नहि केलियै वार्ड कमिश्नर यौ से? सर, बड़ बड्ड केलियै ने। देखो देखी एको गो अगर हमरा आरके ओहि योजना जॉब कार्ड पर एको गो हाजिरी नहि छै, कुछो हमरा सबके उठा उठा लए गेलै ने, रुपा भरि भरि अपन उठा रहलै, सबके बनेने छै घरमे मुखिया जी। एहि पर कहियो हमरा आरके काम नहि। बाजिए निष्कर्ष। जेनाकि वार्ड वार्ड नंबर 3 में अभी देवरा पंचायत में हम मौजूद छी, हसनपुर प्रखंड में, और देख देख रहल छी कि यहाँ पर जे मुखिया, वर्तमान मुखिया छथिन 10 साल से पिंकू सिंह, उनका द्वारा एको गो योजना जे भी यहाँ मजदूर वर्ग के लोग हमरा सामने मौजूद छथि, हुनका काज नहि भेटलै हन, तऽ हिनका अंदर काफी आक्रोश और गुस्सा छै। देखियौ सर।